गेलौ गे तोरा सबके? बाबू। अरे भाई, कपार केना फूटि गेलौ? की कहियो बाबू, आस पजार ले, चूल्हा चूल्हा जोड़ लिए या। गेली गो बाल्टी लग के कल पर पानी लगे ला, पैर पीछे के गिर पड़ले, कपार हमर फूट बाप गेल। रे बाप। आइ जे कल पर गेल छली तऽ पैर पीछे गेलौ किया? कदली नहि देखली कल पर? चप्पल पहनले चली, पिछड़ गेली गो कमर के पैर पर। केहन बेढंगी छै। आ, मार दे, मार दे तू हमरा। बुझी। ते दुआरे तऽ दुनू पुतोह के चाहे छै समझोइ के राख तऽ बेटी के। खाना नहि बनलै? कहाँ चूल्हा जोड़ले हुआ, खाना कहाँ बनलै? कखन से चिचियाइ छै दुनू, घर में से कोई नहीं निकले है। भाई, आ तऽ हमर बेटी मरि रहल यऽ आ कोइ निकलै नहि घर से। बड़की छी ये। की भेलै बाबू? रे, कहाँ छै रे? बहुत के बात घर में घुसिया छै। अब तो हम बचबे, अब तो हम खाना नहीं बनेबे। दैया के दैया। एकरा की भऽ गेलै? आइ रहल छै। अरे, डाँड़ में मेच पड़ि गेलै बाबू, देखै छै अहाँ, कनि मेच डॉक्टर से देखाबे ला लऽ जेबै। हँ। बुझा रे, एकरा केना मेच पड़ि गेलै? अरे, राति में दुनू प्राणी में झगड़ा भेलै, उहे में चौकी पर से नीचा गिर गेलै। हाँ, डाँड़ के तू सब हड्डी झड़कि राति गेलै। के लड़ाई कर आ दिन के मेच पड़ा। बाबू, बड़का तू सब अथी भऽ की गेलै। कहै छथिन, हिनकर बेटा तेहन खच्चर छन, लड़ाई झगड़ा करै छन, एहन लथार मारलक हन कि चौकी पर से गिरली, जेना बुझाय रीढ़ के हड्डी हमरा टूटि गेल। कोई दिया मौगी के बैठा दी ताकि कोनो काम नहीं कर। बाबूजी, कहलियन कि किछु पाइ छन तऽ दऽ देथिन, डॉक्टर ही जाइ छी। से कमा के दैया, पूछे ता मुँहे पर कहै छी। गे मोटकी भेजौया, तोहर तऽ सबटा बात हम बुझै छी। तू नौटंकी करि रहल छी, नौटंकी करि रहल छी तू। बाप रे बाप, बुझा त। धो छी। केहन केहन। हमहूँ तोहर सबटा बात जानै छियौ। तू हमर ननद छी तऽ की, हम सब तोरा बारेमे जानै छियौ, कते बड़का तू खिलाड़ छै। ए, यानी कि अहाँ के बुते खाना नहीं बनत ना? बाबू, केना बनता? देखै छ, डाँड़ में मेच पड़ि गेलै, हड्डी करे कऽ कैल है। बहू के कहीं बेड रेस्ट कर। चलू। बेड चल, रेस्ट, बेड रेस्ट। रेस्ट कर। हाँ, बेड रेस्ट कर। छोटकी। बाबू। छोटकी छी ये। पैसा रहू एते। हाँ बाबूजी। क्या मार छी ये? मारा खाना बना लिया। आय आय। गे माय, गे माय। आय आय है, बना लिया। आहा। जा, की भऽ गेलै? एकरा की भेलैया? ओ यानी कि इहो नौटंकी शुरू कर देलकै। आइ के भेल? अहाँ केने छी? पेट में पथरी हो गेल है बड़का टा के। पथरी? हाँ, पथरी इधर से इधर घुर के तो बाप रे, दर्द से मुझे पर निकल जाइए माई के माँ। मार बाय, मतलब तीनू के आइए बीमारी धऽ लेलक। की करबा है बाबू, होनी के कोई नहीं रोक सके है, कोई नहीं रोक सके है। तू तऽ जानते छ, हम तोर बेटी छियै, तोरा से कहियो हाँ झूठ हाँ बजबा? तू तू तऽ हमर बेटी छा, तू नहि कहियो झूठ बाज। हमर तऽ माथा फुटि गेल। झूठ तऽ बाजे ई दुनू मौगी। हाँ हाँ। अच्छा, कोई एक बात। नंबर के झूठी है, एक कोई नंबर बात के। नहीं, यानी कि तोरा आर के पास के बात नहीं छौ खाना नहीं, बनावे। नहीं, नहीं होते। नहीं। अगर पट्टी में कनिको ताव लगतै, आइ ला कुछो होतै तऽ हमर ब्रेन फाटि जेतै, ब्लास्ट भऽ जेतै। अच्छा। हाँ। हाँ, ब्रेन फास्ट हमरा फाट बाबू जेतै। के से हड्डी एकदम करे भऽ जेतै, ज्वाइंट नहीं होते। अच्छा अच्छा। बानर के हड्डी लगवा दह ना। एना करे, एगो के कुत्ता के हड्डी लगा दी आ एगो के बानर के पथरी दऽ दी, दऽ दी डॉक्टर सबके। कल के ऑपरेशन करावे ला 20,000 रुपया है त देथु ना। कोई बात नहीं। रे बाप। तू सब आराम करे जा, जो हम अपन आम आनलो हन, आमे खा के अपन पेट भरि लेब। की करब, जब खाना बनबे नहीं करते घर में तऽ की करबै हम? देखै छी, बाबूजी आम लेलको हन। हमरा पेट में दर्द भऽ रहल, भूख से पेट में चूहा दौड़ै छी। चल। हाँ आँय, बुढ़वा आम लेलकै। गई मैं गई, गिदा गिदा बाबूजी आम ले कल, एगो आम ले रहते त केते निक रहते। बाबूजी, कहलियन कि खाना पीना तऽ नहि बनलै हँ, एकटा आम दऽ देथिन ने तऽ दुनू प्राणी खा लेथिन ना। बाबू, हमरा दवाई खाय के है, माथा दर्द जे होय तकर, तऽ भूखले पेट खेबै तऽ हम मरि जेबै। आम दऽ दे, खा के दवाई खा लेबै। तोरा सबके माथ दुखायो ना, ओकरा पथरी भेलै ना, अहाँके की होइया? डाँर के हड्डी टूटि डाँर गेल। डाँर के हड्डी टूटि। हमरा पेट में आम दर्द खेबै तऽ होइया। अहाँके जोर पड़त आ जोर जखन जा पड़तै तऽ जेहो जोर है ज्वाइन, ओहो जोर टूटि जेतै। ताहि दुआरे आम अहाँ सब नहि खाउ। बाबूजी, दे देथिन एगो दवाई। भूख से पेट में चूहा दौड़ै है। बाबू, बाबू, लाबो ना यहाँ, लाबो ना, हमरा दवाई खाय के। हट भाई, लग रहा तू सब खाना बनबै लए कहै छौ तऽ तोरा सबके माथ दुखायो, पेट दर्द करो, कर डाँट टूटि गेलो। हाँ, आ हम खाइ छी ताहि कालमे तोरा सबके अथी हो जाओ। अखन नहि तोरा सबके मन खराब हौ? हैं? नटंगी तू सब हमरा नु करबे गे नटंगी। बाबू, कनिको दऽ ना, छिलको कनि ओहिमे से दऽ दह ना, छिलका चाटि लेबै, चाहे आँठियो चाटि लेबै। बाबू, केहन छै? दऽ दह ना। देथिन ना, भूख लागल है। कहीं ना बहू के बना के देतो रे, कहीं ना रे। सही तऽ कहै है, लाज नहीं होय हा कथी हमरा सही को आँय? कथी कथी सही कह आँय? अखन मिल के खाना बने तो नहीं होता हाँ, तोरा कथी होयो बना तोरा कथी होयो आहा यो आहा आहा आँय? अय्या हम जे खाना बना के अहाँ के सचो कपार फूट गेल है तोरा देखी देखिए कपार के कत टाका पड़ल हो कत टाका पड़ल हो देखी देख ए देख कत टाका पड़ल देख हैं आहि रौ बा देख पच्ची हमरे बेटी हमरे ठेक लेलक कहलखिन हमर बेटी झूठ नहीं बाजैया हां आय अखन कहाँ से झूठ बोललक अहाँ के डर में कतऽ मेज पड़ल है देखा तऽ देखा तऽ नचियौ तऽ आँय कहाँ मेज पड़ल है हाँ। कहाँ मेज पड़ल है अरे तोरी बहिनी देखह सबके सब मौगी ढर्रा धने या देख अहाँके कतऽ पथरी भेल छै रे? कहाँ कहाँ गुड़ के है कहाँ गुड़ के है कहाँ कतऽ गुड़ के है कहाँ गुड़ के है देखा तऽ बुझह बुझह कि यानी कि खाना बनबै के चलते ई सब नाटक केलक हाँ, खाना बनबै के चलते है चोरा सब गोरा कान खोल के सुन ले अगर खाना बनतो तो सब गोरा खाइए आ नहीं बनतो तो ओने जा मुंह ताके पिलाई बाबू रह। ओ बाबू अहाँ बनेबा दुनू बाप बेटी खायब दुइये बाप बेटी ला एकरा से केला बना के देबै ओ तू बड़ चालाक ने हैं हम दुनू परानी नहीं खेबा तू दुनू बाप बेटी खेबी हौ तऽ खेब ह तऽ कहा ना दुनू भौ जाय है हम न नै छियै मिल के कोनो काम करते तऽ नहीं होतै तऽ किया नहि करै छी मिल के अहाँ बनायब ना तऽ हम अहीं जरे खा लेब भाग जाय कि माँ मारा बाहर दऽ कहो मारत मारत बेट लऽ के सबका कपार फोड़ फाड़ दे फोड़ फाड़ देबो सबके फोड़ के हाथ चल निकल हम बुझ गेलियो सबके धरा बाबू नहीं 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 अंगना से निकल बाबू हम नहीं ककरो बाबू हम एहे बाबू हम हमरा लिए सब बराबर छै बाबू हम बाबू उ तऽ बेटी हम तऽ तोर बेटा छिया तो हम कथी फेकल छी हाँ, बाबू हम तऽ पुतहु पुतहु छियन छियै बड़की बड़के पुतौ छी आ छोटके पुतौ छी ओहिसँ कोनो मतलब नहि यऽ अहाँ सब किया ने खाना बनबै छियै एगो खाना बनबै खातिर अहाँ सब धरा करै ठीके छै कहे बाबू ठीके कहे जाके खेबै नहि तऽ पेट कतऽ से भरत कोई अपन भूख तऽ चूल्ही फूक आ ससुर के भूख तऽ माथा दुख सब गोटा मिल के बनेबही तऽ खाना बनतै ना आँय? बनेबै बनतै ना खाना आब बनेबै बाबूजी खाना हिनका से माफी मांगे छी जे गलती भऽ गेलन हमरा हाँ माफ कऽ बाबूजी अब हम खाना बनेबे बनेबै हाँ बनेबै ठीक छै जाओ जाओ बनाओ एक आदमी चूल्ही पर बैठे एक आदमी सब्जी धोल एक आदमी अथी चावल दे फटे सब सब्जी से काम काज करते तऽ भाई भागल घुरते खाना जाओ पानि लऽ कऽ हम सब्जी आर काटै छी हाँ हाँ बुझा तऽ बाप रे बाप बुझियौ यौ सब्सक्राइबर बाबू एगो खाना बनबै खातिर देखलियै घरमे कते बड़का नौटंकी भऽ गेलै आँय उ कहै हम नहि बनेबै उ कहै हम नहि बनेबै उ कहै हम नहि बनेबै तऽ भाई के बनेतै जब मौगी मेहर नहि बनेतै तऽ मर्दाबा जाके चूल्हा फूकै लए जेतै अहेँ सब कहियौ अछैत जकरा घरमे तीन तीन गो पुतहु रहतै दे दे तीन तीन गो बेटी पुतहु रहतै आँय आ उ बुढ़बा अपनेसँ जेतै चूल्हा हाथ पैर झरकाबै लए अहेँ कहियौ तऽ एना नहि करबाक चाही अरे तीन गोरा चारि गोरा छी तीनू चारू गोरा मिलके एकदम सब अलग अलग काम करबै तऽ काम तऽ अपने भागल घुरतै कोइ खाने बना लेबै कोइ बर्तने मिंज लेबै कोइ अङ्गने घर बाहर लेबै आँय तऽ कते आसान भऽ जेतै आ सब गोटा मिलके एके गोरा पर भार दऽ देबै तऽ ओकरा तऽ अकछ लगबे करतै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमरा घरमे करै जाइ जाइ हइ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।